ले ना हले भिरी त हम भिरी त मारे कहै छ चल ओकरा हटबही नजर से ले न जो चल ना भाग भाग चल ना बोलो से तू दवाल में थप्पड़ मारे छी भात बनाब जो मोर ना घरे में भेल छौ खाय लए कुछो मार लिया अखनी तहु त तेहन जे बूढ़ लोग लगी भीड़ जाइ छै जमान जहान से की करबै गे सहल नहि जाइ छै छौड़ी के की की कहल के सुनै छी तू की भए गेलै बहिन के ए, पता है बहिन के कहल जाइ छै एहन गप टिकटॉक बनबै छी बड़का मोबाइल चलबै छी कलेक्टर बनै छी से सब छै बहिन के कहने कुत्ता साथ रहतन कतऽ से जनमि गेला हमरा कोइ साथ नहि एकोटा टका नहि दै छियै बेटा जो तू बेटे के संगे रह छोड़ि दे हमरा हम अपन दुनू बाप बेटी जाइ छियै कमेबै आ पढ़बै ले पानि पिय ना आब कते पानि पीबै भुखले पेटमे चलू गे कथी लए तो काने छी खप जो दे गे उठल तोरा नहि भेल जा छौ। जाओ खाओ अखनिये बैठल थोड़ी पहाड़ बनि गेल छै उठना जो वहिना कहै छै तो ने हम छियै ने बड़ आनि पानि लगै छै जा नहि कान भए छलो जे एकटा बाते कहि दे तऽ नहि सहि सकै छी तू जे हरदम कहैत रहै छह बेटाके बकनारि छै घचनारि छै कोरिया छै मुरुख छै ए बाप मायके इएह भाषा छियै अरे तोरी के तऽ तू बिगाड़ देने छी तऽ हम की कहबै ओकरा ए लोक के धिया पुता छै ने गाममे कमबै छै ने ए हमही कमा कमा के ओकर गुजारा पालन करबै ओकरा लेल जे तोहर जे बजऽ लगै छी जा से ओ काम करतै तू जे एहन एहन गप बजै ने बिख सन छन जवान जहान छै ओकरा लगै नहि छै आनि नहि छै ओकरा हैं तऽ आनि छै तऽ पानि पबह ने जा ने काम करै लए तब ने बुझबै जे बेटा छियै कमेबे करतै हेबे करतै आइ दसे टका हेतै काल्हि हे 20 टका हेतै से ने किया जाइ छै घर ने किया छोड़ै छै काम करबै वाला बोली मीठ मीठ बजै छै लोग बेटा बेटी लए तब काम करै छै तू जब माय बापके बोइ करम अखन पकड़ि कऽ अखन एकटा बेटा दर दुनियामे छै एकटा बेटी छै बेटी खैर बात पढ़ै लिखै छै बेटा नहि करै छै कथी पर माय बाप छै अखन जमान जहान छै ई करू ई करतै सब किछु करतै लेकिन तोरा बोली पर हमर बेटा ओरे बिगाड़ल तऽ ओ बिगड़ि गेल छै आ फेर तू ओकर पक्ष लिअ लगली हैया 5000 टका लाबल यौ हा छोड़ी लए स्कूलमे देबही आ जतऽ देबही हैया फरिया हे ओकर हम जेबै ओकर काज करै लए हले पकड़ जो ओकरा मास्टरके देतौ ई ककरा देतौ आ ई सधना चाही ओकर काम भेना चाही नहि तऽ काल्हि खिना खटतो पुलिस सब पकड़ि कऽ लए जेतौ छौड़ाके ओकरे नाम हम लिखा देबौ पापा हाँ। तहन नहि पढ़बै तऽ कथी हेतै एते टेंशन लेबऽ हेतै टेंशन हम लै छै कि तू लै छी ए तोहाँ पढ़ै पर ध्यान दही ना तऽ हरदम झगड़ा झाटी करबै तऽ हेतै पढ़ल तोहाँ कतबो कुछ करै छियै हमरा आर पर कटै छियै मरै छियै मरऽ दे तोहाँ पढ़ाइ पर ध्यान दे बात बुझि गेलही सुनलिही सुनलियै सब गप हम वएह बेटा सधेतै वएह बेटा सब काम करतै तू टेंशन कथी लए लै छह हम नहीं लेबै तू ही ले टेंशन हम की आ करब गोली जब बजै छ तू गोली चुप ये मत जो न त हम देबो दू हुराट फेर ए माय बाप के बोली हरदम धूर बखा देबो तू बेटा नीक हमरा मुंह से शराब निकले छै तोरा बेटा के खातिर सहिए गप छी सहिए चढ़ा के तू तऽ बिगाड़ देलही तोरो ऊपर पर तो देखत न रही तू पड़ै छै बोली मे एको रत्ती लाट छेबे ने केलै बेटा के ओहिना राखै छै इएह मुँह से की की निकलै छै सब हले पैसा ले कथी करबै मम्मी पैसा हम काल्हि दिअ काल्हि कॉलेज जा टाइममे पैसा दिअ अखन कते भीड़सँ पैसा केहन केहन अंगना छै तहिना तू कान धए ले बेटी आ देखै छी कोन कोन हमरा गैर बात दै छै तहिना दिमाग पर के ई राखने रहियै जे हमर बाप माय कर्जा उठा उठा हमरा देलकै तहिना तू नाम रोशन करिह बापके भायके से तू बुझि लही पप्पाके नाम रोशन साथ साथे तोहर नाम भैयाके नाम रोशन करबे करबै हम बुझि गेलियै एखनो किछो तऽ नहि करै छियै ने पढ़ै लए लगेने छियै तऽ पढ़बे करै छियै हँ फोन करै छियै ने आबै छियै अमरेंद्रो खेत गेल छै कखनी ओनऽ से तब खाना खेतै तब स्कूल जेतै था छै जे दुआर पर कोइ छै नहि छै कहै छै बड़ो पढ़ि ले हम तऽ पढ़ि लिख कऽ विद्वान बनलियै तोहूँ टा तऽ कमतीमे कनि पढ़ि ले कखन एली हमरा सबके कहलियै जे स्कूलेमे छै कखन एली भाईजी हम तऽ शामेमे एलियै शामेमे एली हम तऽ कहलियै फोनो केलही कि नहि केलही खेत दिसन गेल रही बहुत दिनके बाद एलियै ने तऽ कहलियै खेत दिसन घुरि लै छियै ग। आ ओ कते दिनसँ देखनहुओ नहि रहियै, ताहि खातिर चलि गेलियै। सुबहे गेलियै खेत दिशा, तऽ अभी भखर आबिते छै। भनक गेल रहियै। आइ काल्हि नौकर चाकर पर ओते विश्वास नहि करियै, अपनासँ नहि देखबही। आबै छै इसकुलसँ तऽ गोटे दे खेतो दिसन घुरि ली। ठीक छै, ले जो, खाना साना खैया, इसकुल चलि जो। हेतै बजला तऽ हम जाइ छियै, नास्ता उस्ता करै छियै तऽ। जा। भाभी, भाभी। बौआ, कखन एलियै अहाँ? ए, शामेमे एलियै हम। आ, साथी भाइ सब लग चलि गेलियै, ताहि खातिर रातिमे घर नहि एलियै आओर फेर भोरे चलि गेलियै खेत तरफ। लिए, ठीक छै, हाथ पैर धो कऽ हम नाश्ता लऽ कऽ आबै छी। हेतै तऽ।